कहलियै कि छोट छोट फूल उतारि दिहे, ये सुखतै जल्दी रौदमे। इएह इएह धए देलकै। ई कहियासँ सुखतै? सुखौत आ सबसँ बढ़िआँ होइ छै कोबी सुखौत खायमे। तरकारी फूलेटा बिछ बिछ खेतै, पातरके देतै सुखि जेतै। ये कथी करै छी माँ ये? कहने रहियै तोरा नान के उतारि कऽ दिहे, रौद करै छै कम, जल्दिए सुखि जेतै। तऽ इएह इएह धए अरे देलक। माँ खुश हो गेला बुढ़िया। आँय? हैं, घर में दाल भात आलू के चोखा हाँ। आ ऊपर से ई बोलू कोबी के सुखटी बना के रखी अखिया से। सुखटी छै कि कोबी के सुखौत छै, बाजे के लुरो ने छै। तो सुखौट जे भी होय। कोबी के सुखौत छै। देखियो त केना कोबी के चीर देलकै। रात में कत तरकारी करबी है? रौद में के दही सुखौत हेतै ई। कोबी नहीं वाला करबे लाओ, एकरे रात में तरकारी कर लेबे एकरे। लाओ छोड़ू, आलू के दाल भात आलू के चटनी खाइत खाइत हमरा दिमाग खराब हो गेल आब। अरे बाप रे बाप। हेलो। हाँ। एक दागे कुर्सी नहीं आता। ये बुच्ची लेने आता बेटी मुरा। हेलो। हाँ। हाँ। हले। दिमाग के चटका सब। चाय नहीं सुई लिया। गेली, आधा आधा सुई गेली। जाओ छोड़ दियो क्या। सुख हुआ दरे सुख। अच्छा बेला मझारी बसमतिया फूलमतिया। अच्छा हले गो चाय ले। अच्छा अच्छा टेंगरार। अच्छा फुलकाई। कतऽ फोन करै छै? अच्छा टेंगरार। हाँ हाँ हाँ। पागल भऽ गेल है ई। जतऽ नि ततऽ अपने मने बतियाइत रहै है। Good morning good morning good morning. की जन्मल अच्छा एकरा देख के ना हमरा लड़ै छै। लेर देखियो लेर क्या माय। अच्छा, क्या हाय। माय। लेर चुआबी भट भट। हे। लो लो केना गप करै छै। धो ले लबा। नहीं नहीं ओके ओके ओके। कनिया छे कनी गप सप कह रहल छी ना। हे स्पिनिंग don't spilling. हम अहाँ के जे छै से हमर कनिया के जोन तऽ मुरुख बात आदमी छै ने, देखै छै तऽ लोग लै केना गप करै छै। हाँ। दे दै छै। हे चुप ने गे। बक की चुपबै। अच्छा हाँ मैं स्कूलिंग जेंडर। अच्छा ई कथी बजैत रहै ई? ककरा से गप करै छै? कोनो गपो छौरी करे तोरी वाला से ठेका बतियाइया? फोन करै छै। आइये कोनो छौरी तोरी से बतियाइ छियै? चुप ये। की एकरा से भेटै छै एहन गप फोन करै छै? हमरा डीएम से बात भए रहल छै अखनी। चिन्है छै डीएम का? डीएम तोरे कथी? से डीएम गप करतौ। District manager. District manager district. अच्छा हाँ हाँ welcome. बाप रे बाप। Welcome welcome welcome. पूछै छै कोइ ने। हेलकम welcome तऽ सुनै छियै, हेलकम ककरा कहै? हे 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 हाँ don't mind together to you how do you do. दू लेरो चुबै छै। पहिने फेंकाउ ना थूक। बक मने घटलै छै। चुप ना बड़का हकीम जगह भए रहल छै। करैया। अच्छा चारिटा नहर में जे छै। गेलै हँ। हाँ। चारिटा नहर में जे छै से पानि खोलि दियौ, पांचटा नहर के फाटक बंद कए दियौ। धिया पुता के फीस लए के नहि पढ़ाओ। होम मिनिस्टर कहियो काल आउ ना दुआरि पर चाय चाय पी लेब डीएम साहब। तऽ I am Ramlal speaking. Okay के चाय में अथी कथी के चीनी लगे है से, चाय पत्ती लगे है से, ई अथी लगा दे के आउ हेलो चाय पीलू। हेलो डीएम साहब। छोड़ दो। कनिया। ए बेटा एक एक गिलास पानि ना देबी हमरा, कान चाय पियाबै छी हम। Don't mind don't mind. कनिया के Don't mind mind कनि स्क्रू ढील छै, अहाँ टेंशन नहि लियौ। तोहर यहाँ माइंड मामला बड़ी छै। ठीक छौ। बजल फसवा ए कह दी छौ हमर स्क्रू ढीला नहीं, हमर जे माथा खिरकलो तो ढीला कर देबख ने हम। अच्छा ओके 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 ओके। देखियो अपन ए भगवान। ककरो गणमान्य व्यक्ति से बात करैत रहै छियै तऽ एते हल्ला कर लगै लोक कहै छै अहाँके कनिया पुलिसमैन यऽ। हट। 5-7 टा नहर के ठेकेदारी है वाला छै हमरा। बाप रे बाप। ना ना आब कते कमाइ हेतौ? आगे हाँ। एबरी दाबी जे हम मुखिया में लड़बो। धरू नांगी खोसि ले, मुखिया में लड़ै छ। घर में कपड़ा सम्हरबे न करै छै। चल हे गांव सम्हारे ला मुखिया में। मुखिया में लड़बो, मुखिया में ये ना के दुआर पर लगेबो कुर्सी, ये ना के चाय पीबो। हेलो हे बाप। डीएम से ने, सब नहर में पानी एते बुझै छै हम केना? पावर। हाँ, हाँ। देह में दम ने बारी में जान। बारी में जान तोरा लिए हम जो जान। हाँ। बाहर में हम तोलै छियै मना मन। बाप रे बाप। बाप रे बाप, की करै छी? चल हमरा संगे देखा दे, चल। जाओ नी भाई। बाहर में मन मन घर पर खर ने आ कान पर बीड़िया से करे टीरी मीरी। ए देख ले, फेरो फोन चलि एलै। मोबाइल वाइब्रेशन में छै। मोबाइल वाइब्रेशन में डीएम। हाँ, हेलो पुलिस साहब। बाप रे, छोड़ चुप। या कपड़ा खुलल। अखने ओकरा हेलो, कपड़ा हाँ। बस नहि छै। अच्छा, चारि डंडा दियौ ने, गर्दनिया दियौ ने, अपने मन ठीक भए जेतै। के? बरद खोलना ये। के एकरा? अच्छा, अच्छा। फोन करे छै आदमी ए बकलेला के। अहाँ टेंशन नहि लिअ यौ ने, कहियो काल हमरो कनिया के हाथ से खाना बना खाइयो ने। रौ नानी खैस ले। खाना केना बना के दै हेलो। छी? एकटा के चाय के नौता दे, एकटा के खाना के नौता चुप दे। बोलिए। भोग होय से के चुप नहीं है। ए पुलिस साहब, कनिया कनिया छै, मार खा छै। देखे छी माई, अपना घर के बुराई कहूं। अच्छा, ओके ओके ओके। नानियो खुलि जेतै जो। ए दे ए दे। ये ये मैं हाँ। एक अरे कनिया नानी खसलो खुइ। ये नाम की खुश। अहाँके आंगनबाड़ी में नौकरी हैत ये? हम आंगनबाड़ी में नहीं करबे, हम घरे बाड़ी में ठीक छी। ओके ओके। ये नौंगी गिरल निर्लज कहीं के कर लाज शरम नहीं लगी देखी का। एहिमे मुखिया में खड़ा हेतै आ। तोरा निको बात कहऽ लगै छौ तऽ हमरा अहाँके पहुँच बहुते दूर तक। तोरा ने? हाँ। अरे बाप रे, तोरा तऽ एहिठिन से कोसी से पाजा पहाड़ धरि लगाम छौ। ना गे। अरे के एहन फोन करे वाला तोरा क्या दै छौ? अरे झूठे के रहे कान में धैने मोबाइल। आँय? झूठे के कोनो नहीं। ठीक नहि छै एकर। एवरी दाबी जे मुखिया में जीतलो में हाँ। हम बगैर हमरा से चलिए नहीं सकै छौ। ओ बाप रे। एक बेर कहै छै दिन तऽ एक बेर कहै छै दिन, एक बेर कहै छै राति तऽ एक बेर कहै छै राति। हमरा पंचायत में बोलेना छै, पंचायत भवन में हम जाइ छु। के बोले? ए ये सुनो ना, ये गुलरमा के बाबू। हे छोड़ा अपने स्कूल सुन- गेले पढ़े लागिन, जाओ त लेने आबै। एना रहै छै। ओने से हम छोड़ा के ने ओतरा आंगनबाड़ी में हम नौकरी लगा लू, खाली अंगना पर हरेत रहियो। के? मुरी मोचरन के अखने कपारे ढाई देबो अखन आंगनबाड़ी वाला। और के ने पांच जाओ खा। वहाँ। सुन राम। ओकरा सुन ना माई। ए बकलेला आना सुन। ये माँ। बैठ, के फोन चरित्रा केलकौ? काका में जाके रख ट्रैक्टर रहो चल नहीं के नौकरी बकलेला दिया दी। सुपत बात बड़ तेज छै से नहीं कहे के बेरी जाओ बकलेल। चरित्रा काका के में जाओ ठेरेसर में आ जाओ के वही करके पंचायत भवन में तू हमरा संग जेबी ने, नमस्कार पर नमस्कार करैत रहै छी। ए जाओ ऐसा एने बकलेला चल जाए। चुपा ना अजी, के केना रहो फोन? मुखिया जी। हाँ, तऽ की कहै छौ? कहलकै तोरा बहरिया के आंगनबाड़ी में लगा देबो, देखे में सुंदर छौ। आंगनबाड़ी में नौकरी? हाँ। उ छुसुंडा मुंह अथी मुसरवा ओकरा। ए ई हो ले गए। लेबी ने। कोनो ठीक नहि छै। नहि कैसा ये। ने बकलेल छै। या उ मुखिया, बड़ सुनू ना। तेज छै भाग, बड़ तेज माँ, छै। सुनू बड़ ना। दिमाग के छै। उ बाजार खसवा मुखिया ना हमरा रे लाइन मारे। ओ हाँ, ताहि दुआरे एकरा कहलकै तऽ अपना कनिया के तो ओहे धऽ दे ताकि हम निहारैत रहब। हमरा कही तऽ बकलेल छै। आइ तऽ ढाल लेलबै, एकरा समझ में एबे ना करी। एना एकर गप तऽ हमरा दिमागे मे नहि आबै छै एकोटा, ई कतऽ से की करै छै, एकरा के कहै छै नहि कहै छै। आंगनबाड़ी घर बाड़ी पता है ओकरा? पता हेबे ना करी एकरा। दू दूटा की जाना गेलै ओ केहन आदमी छै। आब एकरा कहि देलकै एको टका घूस तूस नहि लेबो या तोरा कनिया के आंगनबाड़ी मे सरकारी नौकरी दिया देबो, हैं? टुकुर टुकुर तो रही अथी मुड़ी मचरा रही तकैत रही। छोड़ दे, अपने अंगना घर के काम करबै बुझ। हमरा अपने आंगनबाड़ी में कम काम है जो ओकरा आंगनबाड़ी में काम करे जाएगा हम? तऽ की। मारा बड़हन से मुड़ी मचरा के बजर खसुआ के। हमरा नहि कहेगा तब एकरा हाँ। कहलकै। अपना आंगनबाड़ी से हमरा फुर्सत नहीं होए, एते काम है से ओकरा आंगनबाड़ी में काम सरकारी करे जाइ छी। नौकरी छै, दए देतै तऽ आओर ओ बढ़िआँ। हेलो। एहिया देखऽ, फेरो एलै, हेवा देखऽ, फेरो एलै। ए सर्टिफिकेट नहीं चाहिए? कहै छै किछो नहि चाही। अच्छा अच्छा, कुर्सी लगा के बैठल रहता है, ठीक छै, हम कनिया से पूछे। ये मुखिया जी के साइड में कुर्सी लगा के तू बैठल रहिया। देखलियै हम। आंगनबाड़ी के तलब तोरा मिलैत रहतो। कहि रहल छै। बाप रे बाप, आंगनबाड़ी। मुखिया जी कथी लागिन का लगा कुर्सी लगा के बैठल हवे से बुझलियै? उ बाजार खासवा मुड़ी मचरा अथी हमरा लाइन मारे है। ना गे, ओ तऽ मन के भटका छै ने एकरा। क्या? उ चाहे है कि जनकपुर वाली कुर्सी हमे लगा सब के हमरा बुझै गाड़ी छै। में बैठल रहे, हम ओकरा टुक टुक ओकरा निहारित रही। हक, भाग करे है। ओकर बहरिया जे छै तोरा से 4 गुना नीक छै। दोसर के बच्चा अपन कनि कहि अपन अपन बच्चा दोसर के बहुरिया सबके नीक लगै है। एकरा से के सकल हाँ। कपार में तोरा कपार निकल में। छौ। हाँ, नीक लगल है। देखी माँ ये एकर तो बुझे कते बकलेल है रे हम तो कोनो थाहे आ जाइ छियै हम कहि देबै मुखिया के दोसरे गोला करा के आ जाओ अरे अरे सुन ना राम लाल रे अरे माँ सुन के रे रखवा बकलेल। दियो माँ के ये माँ सुनू ना जब मुखिया नौकरी देवी देबे करती अपना घर के केकरो औरत के तो अहाँ नौकरी कर लू हमरा देता आ बैठे वाला काम है ना तो कुर्सी लगा के मुखिया जी के साइड में बैठल रहब आ हमरा अपन घर अंगना के हम काम करब बाक हमरा नहीं देते कहते तोहर उमर पुंग गेल छौ मुँह उमर पुइ गेल है दिय के ना मन तऽ बारह बहाना उ ओकर दिमागे में गलत नेचर है हमरा लऽ के तऽ लू हम जाइ छी के घर आंगन बहुते काम पड़ल है या अब रौदो हटि गेल जाइ छी हम धऽ देला घर में आ जाओ हमरा आ हे, पुरबे ने सुनू ना जाओ मुखिया लगिन ए बदर खसरा लगिन आ कहबै कि हमरा दिय नौकरी हमरा कहबै उमर जे पुतोहु पुतोह नहि के देबै से करतै। हमरा दिया बूढ़ छै हम बैठल रह हाँ जाओ हाँ हाँ जाओ कहबै एक बेर जाँचै छै की हाँ कहै ठीक है छै जाओ ना अहाँ। देखै छियै हम एकदा कहबै हमरा पुतोह के की देबै हमरे अगर दिअ नियत में बूढ़ ओकरा आदमी खराब बैठल होत रह ना हमरा लेके तो कतरा पुतह हुए के देबो अगर सचमुच ओकरा नियत सफा होते तो अहीं के नौकरी दे दे जाओ बुझ दिल ओकर सीधा हेतै तऽ हमरा देतै आ नहि हेतै तऽ कहतै तोरा नहि हेतौ तोरा पुतोह के हेतौ हम जाइ छियै एकदम पूछै छियै मुखिया के।